बेटीके शादी करैके लेल, बाबू मर गेलै, बाबूके श्राद्ध करैके लेल ओहिमे निवेदन ले लेलै, बेटीके शादीके कार्ड ले लेलै मिल, आ एको वास्ता न कलै, न देलै एको गो रुपया। बाबूके श्राद्धके कार्ड पेश कैली, निवेदन पेश कैली, ओहो ओहूमे पैसा न देलै। 5 लाख ऋण लेली? जी। कते दिन पहिने? ये 75 साल में ले ले छी। ओना 5 कट्ठा खेतो बेच के देबे के पड़ल। बच्ची के शादी कैली तो ओहिमे हम 6 लाख ऐसे ऋण लेले छी। खेत बेच देली, रौतहट के आदमी आके किनलक। कतेक भेलै ब्याज? ब्याज उज करके कतेक भेलै तऽ टोटल? 7 लाख के ब्याज स्याज मिला कते भेलै? 17 लाख 18 लाख। ओहि खातिर कते खेत बेचऽ पड़लै? 14 कट्ठा 10 बीघा। कते दहेज देबऽ पड़लै? 5 लाख रुपया देलकै आ दूरो पर 3-4 लाख रुपया खर्चा भेल। ई जब पैसा कतऽसँ लबली तऽ? ई जुआ तऽ लोक सबसे ऋण आ सर सापट से लेलकै है, कर कुटुम्ब से कर्जा उर्जा लेके। ई सरलाही जिलाके धनकौल जगह छै और एहिठाम उखू किसान सबके समस्या बुझबाक लेल आइ स्थलगत रिपोर्टिंगमे आयल छियै। एहिठामके उखू किसान सब बहुत मेहनत कऽ कऽ उखू उपजाबै छै, तकरा बाद चीनी मिलमे दै छै और चीनी मिलमे देलाके बाद ओहि सबके समय पर पैसा नहि भेटै छै। किसानके वास्तविक समस्या की छै, ई चीज बुझऽके लेल हमसब धनकौल गाँवमे आयल छी और ई किसान सब संगे आजुक छलफल अपने सबके देखा रहल छी। 29 गते बियाह केलक बेटीके? जी। बेटीके नाम कथी? उषा। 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 कते दहेज देबऽ पड़लै? 5 लाख रुपया देलकै आ दूरो पर 3-4 लाख रुपया खर्चा भेल। ई जब पैसा कतऽसँ लबली तऽ? ई जुआ तऽ लोक सबसे ऋण आ सर सापट से लेलकै है, कर कुटुम्ब से कर्जा उर्जा लेके। हम साल भी ऊख है तऽ ओ अपन बेच उच के अपन देतै उतै सधतै। और मिल में कते पैसा बाकी है शुभलाल जी के? शुभलाल के 3 लाख रुपया से ऊपरे होते। कर्जा उठेलकै ककरा से उठेलकै? अथी उमा से स्वावलंबन में से लेलकै है, आरो गांव घर में से केकरा से लेलकै है से न। कते परसेंट ब्याज में? 3 रुपया सैकड़ा। एक रुपया 3% सैकड़ा। स्वावलंबन से कते लेलकै, लोक से कते लेलकै से? कर्जा लेने छली खेती करे खातिर? सर, हम जे 7 लाख लेले रही, देखू ने, ई पूरा धान के जे खेत रहलक है पूरा हमर समाप्ते है। अब एता खेता में है ऊख के खेती के आशा पर। अब बेटी के, 3 गो बेटी के शादी करे के, तऽ अभी एगो के लेल अभी बौआइए रहल छी। अब कर्जा पैसा तऽ पहले से लगा लगा देली अथी में। अच्छा ठीक है। अहाँके 3 गो लड़की है? जी, 3 गो, 2 गो के भे गेल है, आब 2 गो लड़का है तो उ काठमांडू है। ओनाहिते फाट फूट कमा, कोनो सोर्स है न, कुछ न कतर है। बी एस सी में नाम लिखेली, लॉकडाउन में ओनाहिते पढ़ाई भी। अब खेत बेच देली, रौतहट के आदमी आके किनलक। कतेक भेलै ब्याज? ब्याज उज करके कतेक भेलै तऽ टोटल? 7 लाख के ब्याज स्याज मिला कते भेलै? 17 लाख 18 लाख। ओहि खातिर कते खेत बेचऽ पड़लै? 11 कट्ठा दूध हुई। 11 कट्ठा कैदे धूल बेचता है ना पड़ता। 14 कट्ठा 10। 14 कट्ठा 10। केना बेचली कट्ठा केना? 1.25 लाख एक कट्ठा बेचली। 1,26,000। कहिया बेचली? फागुन में। 3 साल, 3 साल हो गेलै। हाँ, फागुन महीना के, ई फागुन अतै तऽ 3 साल। बाद अहाँ जे छै मिल में कते पैसा है अहाँके? मिल में है जमा 700 क्विंटल के पैसा बाकी है, तो ओहिमे कुछ देले है। अठहत्तर बढ़हत्तर वाला सब भेल है। अब देले है न बढ़हत्तरा वाला न, मुरे में से देले 72,000, हमरा 80,000। ओहो के जी एम के पकड़बैली तब भेल। एहन खच्चर मरबारी नुका गेल, ई भेल ऊ भेल, दौड़ के बिजली सरकार दू गोटे में सारा ऐसा हरामी तऽ दुनिया में ना। भाई छथि, ओ अपन अथी छथि, हुनकरो पैसा है। दुनू अब सामूहिके में काम होइत है तऽ हुनकरो बाकी है, हमरो बाकी है। अहाँके कते 700 क्विंटल के कते भेलै पैसा? आ उ तऽ उहे कोन रेट देतै सर? तऽ आइ तऽ किसान सबके थाहो न। 431 के दै छै या कहै छै आरो कोन सरकार रेट देतौ है पैसा। किसान सबके पूरे मालूमो नहीं मिलके। आरो सरकार देतै, आरो उ देतै, उ देतै। अच्छा, 7 लाख रुपया कर्जा ककरा से लेने छलियै? कर्जा तऽ लेले रहली है अपने अपना मामा से लेले रहली। महाजन भेलै। खुदरा खादी जे रहलै है एक मुश्त हुनकरे में रहलै है। और अब न होइ छै हाथ हाथ करे गाँव घर में जैसे कि स्वावलंबनो के भेल। आब अहाँके कते जमीन बाकी है? हमरा जमा अभी इमा न है, अभी इमा 2.5 कट्ठा खेते मात्र बचल है आ उ है ई आरी है। कते ऋण लेने छियै? 6 लाख ले लेले छी। कते साल पहिने? 1.5 साल हो गेलै। या उहो खेती करऽ खातिर? जी जी। ककरा से लेने छली? इहने के महाजन से। के है महाजन? महाजन वो बरहतबो के है, सिसौटिया से ले ले छी वहाँ के। नाम कहल जाए ना। नाम तो कहे के पड़ले, सिसौटिया में रामेश्वर महतो। अपने लिख लेला जे देलको से लिख लेला। 6 लाख लेली, इतने फरियाना छै अखन? जी ना, अभी न फरिया। ब्याज देबला 36% प्रतिशत कते भऽ गेल हैत अखन ब्याज आ ई सब मिला के? समरबै 10-11 लाख हो। 11 लाख भऽ गेल। जमीन है 1-1.5 बीघा। ग्राहक नहि भेट रहल है? सब यही समस्या है। 3 लाख रुपया बाकी है, 9 लाख के जमीन। अच्छा, मिल में अहाँके कते पैसा है? मिल में 1.5 लाख रुपया हमरा अपन मिल आरो भाई से। तऽ मिल 1.5 लाख देबो करत अहाँके नहि फरियात ने? जी न, फरियत है तो जमीन तो बेची के होते। दे देला देते तो का हाँ, ओ भाई, जितना हाँ। उतना घटती उतना घटते तो रह जाए। रामदेव प्रसाद कुशवाहा। रामदेव प्रसाद कुशवाहा, घर एहिठाम है? कोहरी हम ना बोले। लिखैले होती नागरिकता हिसाब। नागरिकता हिसाब से। हाँ, ठीक है। आ, कते कर्जा लेने कुशवाहा छलियै? बोलबो करै छै यार। कर्जा में 10 लाख रहै। 10 लाख कर्जा कतऽसँ लेने छली? राम गंगाराम आठ से लेले छी, ओ कन्हाई महतो से लेले छी। कन्हाई महतो और? गंगाराम ठाकुर, गंगाराम ठाकुर। गंगाराम ठाकुर। कते साल पहिने लेने छलियै? 2 साल सर पहिले शादी करे के लेल। बचबी के शादी कैली, कते सोर्स पर भी लगैली तैयो ढेउआ में ना निकले के अथी भेल। कते खर्चा भेल? बेटी के शादी? हाँ। 2 साल पहिने? 12 लाख रुपया खर्च भेल। 2 साल पहिले। तऽ ओहि खातिर कर्जा लेली? हाँ, वही खातिर कर्जा। उखू के ढेउआ? हाँ, ऊ के ढेउआ से पुगले 7-8 लाख रुपया मिलत आ तब देम आ न हमरा देले तऽ लिखब कर्जे कि- लेबे के पड़लै। हम जाउ। वही चलते। कते दिन से बाकी है मिल में अहाँके पैसा? मिलबे जोना साल चललै 73 ओहि साल से 74 बाकी से। है। कते? 5-6 वर्ष हो गेलै। ना, 74 ई 73 ई के। बंद भेलै। 75 से 76 क्षेत्र के बाकी है। हाँ, 1400 क्विंटल में ओहिमे पुगेलै। 74 के लगभग 73। 74 के कते बाकी। पैसा? 8 लाख बाकी है मिल में? हाँ, 7 लाख होते। बनकौल 3। वार्ड नंबर सबको। हाँ, 3 3। और एक आदमी के अहाँ कथी नाम कहू? राम जन्म राउत। जनम राउत। कते कर्जा लेने छली? सर, हम 2 लाख कर्जा लेले छी। कते दिन पहिने? 2 बरिस पहिले। ककरा से लेने छी? हम लेले छी दिव्या बैंक से आ समता बैंक से। कते प्रतिशत ब्याज में? ब्याज केना? 2 रुपये सैकड़ 2 रुपये। 24%। 24%, 24% में। तऽ फरियली ई ब्याज? जी। ब्याज फरियली? ब्याज औरो फरियाले छी, औरो बाकी है। कथी खातिर लेने छली? बेटी के शादी करे के लेल। बाबू मर गेलै, बाबू के श्राद्ध करे के लेल ओहिमे निवेदन ले लेलै, बेटी के शादी के कार्ड ले लेलै मिल आ एको वास्ता न कलै, न देलै एको गो रुपया। बाबू के श्राद्ध के कार्ड पेश कैली, निवेदन पेश कैली, उहो ओहू में पैसा न देलै। अच्छा, बेटी के बियाह कते साल पहिने केली? 2 साल पहिले। जहिया पैसा हाँ, ब्याज तऽ ब्याज ब्याज तऽ बैंक के लेले छी तऽ महीने महीने 6 महीना साल भर पर ओकरा बुझबैत रहै छी। अब कमा कमा के कथी करू? आब अहाँ सब एकटा बात अच्छा ओ सर, एकर ई कथी कहै छी अभी? निवेदन लेके आउ तऽ ई फलना कऽ के आउ, मिलमे सब बुझा देली आ कोनो उपाय न लगलै। सी ऑफिस में कहै छी निवेदन पहिले इनका अथी कऽ के इंटरव्यू लेबै ने तहन उनका बाद होतै सब इंटरव्यू लेबै। आब अहाँ सब खास कऽ उखूमे तऽ डूबि गेली सब आदमी। ए, यहाँ तऽ सब किसान के डुबा डूबि देलकै। गेली आ उखू खेती कऽ रहल छी की कऽ रहल छी अहाँ सब आइ काल्हि? से सर जे 3 बीघा कर दे, 1 कट्ठा 10 कट्ठा एना 5 कट्ठा एना कर रहल है। और जमीन की करै छी? 10-10 बीघा खेती करे वाला आर तऽ नौ 10 रोपले कट्ठा पर केना पुग गेल है अखनी सर। 10-10 बीघा ऊख के खेत करे वाला 10 कट्ठा पर पुगल है। तो एहि 10 कट्ठा क्या स्थिति से। करै छी अहाँ सब? आँय? जब बुझै छी उखू तऽ डुबा रहल है। दूसरा मिल में देली। दोसरा मिल में देके अपन खाद पानी के व्यवस्था कऽ लेलक। ब्याजो के लेल तऽ कुछ चाही ने। हाँ, बर ब्याज अपन सधेलक, कुछो केलक। ना कहै छै हमने नेट अपने के 75 में फोटोकॉपी करा के सर बहिन जिला के में शादी कैली, ओहिमे ना पेश देवा करे के देलक होता कतेक है अथी कि ई कैली सब हो जाता है। 5 कट्ठा खेतो बेच के देबे के पड़ल। एकटा नाम लिखू ना। कथी अहाँ बहिन के बियाह केली? जी 75 में कैले। कथी नाम भेलै? नसीर अंसारी। नसीर अंसारी। 5 लाख ऋण लेली? जी। कते दिन पहिने? ये 75 साल में ले ले छी। ओना 5 कट्ठा खेतो बेच के देबे के पड़ल। आ मिल में कते पैसा है? मिल में 4 लाख ले। उहो चल जाए वाला। वही भर पर तो शादी ब्याह सबके कैलियन। पैसा नहि देलकै मिल? जी न देले, एको गो चरनी न देले। कते दिन से पैसा रखने है मिल? जी 74 75 के पूरा हम चक्कर रखले। पूरा रख ले और जे ओने जे ऊपर का है से कोनो न देले, एको गो न। किसान कम से कोन हिसाब से डुबा देले जे कोनो थाहे न लगै छै। हमरो लिखू ना। कथी है? वीरेंद्र यादव, धनकौल 7। वीरेंद्र यादव जी धनकौल 7। कते पैसा लेने छै? ए, मिल के तो हम 6 लाख है से 74 में चले ले बुझली। 74 में 1.5 लाख रुपया दे दिले है, 6 लाख आ 2 लाख अपने के 75 के है। तो ये में अपने के पैसा पूर्ण है। अभी जेठ है 29 के ते बच्ची की शादी कैली तो वही में हम 6 लाख है से ऋण ले ली। बैंक से, बैंक से की महाजन से? ब्रह्मदेव राय से ले ली से, महाजन से ले ली 6 लाख। जी। केना ब्याज? 36% ब्याज ले लिए। 3 रुपये सैकड़ा। जी 3 रुपये। मिल में अहाँके कते पैसा बाकी छै? मिल में अपने के 4.5 लाख एक दाके है बाकी, आ 75 वाला के 2 लाख रुपये बाकी। 6.5 लाख। 6.5 लाख वाला में 1.5 लाख कोनो देले रहे।